अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। ईयू केर अध्यक्ष वान डेर लियेन विश्व आर्थिक मंच सँ घोषणा कयलनि कि ईयू भारतक संग एगो ऐतिहासिक समझौता के अंतिम रूप दै केर करीब अछि। मंगल दिन अपन संबोधन में ओ अमेरिका के एहि बातक स्पष्ट संदेश दै केर कोशिश कयलनि कि यूरोप आब टैरिफ सँ नहि हटत, नव साझेदारक संग साझेदारी करे लेल तैयार अछि। लेयन कहलनि कि हम बहुत देशक संग समझौता कऽ लेने छी आ अगिला सप्ताह भारतक दौरा करब। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मंगल दिन कहलनि जे भारतक कपड़ा क्षेत्र आब केवल पुरान पारंपरिक उद्योग नहि रहि गेल, बल्कि एकटा मजबूत रोजगार पैदा करे वाला ताकत बनि गेल अछि। ई क्षेत्र केंद्रक लोक के संग काज कऽ रहल अछि आ आत्मनिर्भर भारतक असली भावना के दर्शाबैत अछि। शीर्ष भारतीय सीईओ ओहि 146 ग्लोबल कॉरपोरेट लीडर्स ग्रुपक हिस्सा रहता जे वर्ल्ड इकोनॉमिक फोरम दावोस में अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप सँ बुध दिन मुलाकात करत। रिपोर्टक मुताबिक एहि चुनिंदा सीईओ टीम में टाटा सन्स केर चेयरमैन एन चंद्रशेखरन, विप्रो केर सीईओ श्रीनी पालिया, भारती एंटरप्राइजेज केर संस्थापक सुनील भारती मित्तल आ इन्फोसिस केर सीईओ सलील पारेख शामिल छथि। अपने के जनतब दऽ दी जे ई मुलाकात एहन समय पर भऽ रहल अछि जहन भारत अमेरिका ट्रेड डील पर बातचीत कऽ रहल अछि। एहि सँ बाजार के सेंटिमेंट में सुधार होयबाक उम्मीद अछि। सोमदिन पटना हाईकोर्ट 463 लोक के जमानत देलक। ई जमानत कोर्ट द्वारा निषेध कानून सँ संबंधित मामला में देल गेल छल। सोमदिन न्यायमूर्ति रुद्र प्रकाश मिश्रक एकल पीठ शराब सँ जुड़ल कुल 508 मामला के सुनवाई केलक। रुद्र प्रकाश मिश्र के ई पीठ ई ऐतिहासिक फैसला सुनौलक, जाहि में खराब कार्यान्वयन आ कम मात्रा में शराबक देल जाय वाला लंबा जेलक सजा के संबंध में विचार कयल गेल, जाहि सँ कोर्ट पर बोझ कम भ गेल। अपने के जनतब दऽ दी जे प्रति मामला 30 सेकेंड के रिकॉर्ड गति सँ सुनवाई भेल। देशक सबसँ नव stock exchange metropolitan stock exchange में सेहो सामान्य बजट केर दिन 1 फरवरी सँ कारोबार शुरू भ जायत। ई जनतब एक्सचेंज द्वारा देल गेल। अपने के जनतब दऽ दी जे 1 फरवरी 2026 के वित्त मंत्री निर्मला सीतारमण 2026-27 केर सामान्य बजट संसद में पेश करती। धीरेन्द्र कृष्ण शास्त्री के संबंध में पप्पू यादव कहलनि कि ई चोर उचक्का के कोनो लेना देना नहीं अछि। हालांकि ओ प्रेमानंद महाराजक प्रशंसा केलनि। अपने के जनतब दऽ दी जे पंडित धीरेन्द्र कृष्ण शास्त्री जखन पहिल बेर कोनो कथा कहबाक लेल पटना आयल छलाह तखन हुनका काफी विरोधक सामना करय पड़लनि। एहि के लऽ के विपक्ष भाजपा पर भारी हमला केलक। ओना कार्यक्रम भेल आ काफी चर्चा में सेहो रहल। इम्हर एक बेर फेर धीरेन्द्र कृष्ण शास्त्री चर्चा के विषय बनि गेल छथि। भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा के प्रशिक्षण प्रमुख सह कुशेश्वर स्थान विधानसभा के बीएलए 1 मणिकांत झा भारतीय जनता पार्टी के कार्यकारी राष्ट्रीय अध्यक्ष नितिन नवीन के राष्ट्रीय अध्यक्ष चुनल जयबा पर उनका हार्दिक बधाई आ मंगल कामना देलनि। श्री झा कहलनि जे आजुक दिन पूरा देश सहित समस्त बिहारक लेल ऐतिहासिक दिन के संग नवीन युगक शुरुआत भेल अछि और विश्वक सबसँ पैघ राजनीतिक पार्टी भारतीय जनता पार्टी 45 वर्षक एगो युवा चेहरा के संगठन के कमान सौंप के स्पष्ट संदेश देलनि जे भाजपा के युवा नेतृत्व क्षमता और ऊर्जा पर पूरा भरोसा छैक। बहेड़ा थाना परिसर में सरस्वती पूजा आ गणतंत्र दिवस के आयोजन के लऽ के शांति समिति के एगो बैसार आयोजित कयल गेल। अपने के जनतब दऽ दी जे बैसारक अध्यक्षता अनुमंडल पदाधिकारी मनीष कुमार झा कयलनि। एहि बैसार में अनुमंडल पदाधिकारी श्री झा द्वारा स्पष्ट रूप सँ कहल गेल जे पाबनि के शांतिपूर्ण तरीका सँ मनेबा में शांति समिति के सदस्य सभक भूमिका अहम रहैत अछि। आगामी सरस्वती पूजा के लऽ के राजनगर थाना परिसर में शांति समिति के बैसार आयोजित कयल गेल। अपने के जनतब दऽ दी जे अंचलाधिकारी कुमार अभिषेकक अध्यक्षता में आयोजित एहि बैसार में सामाजिक सौहार्द आ विधि व्यवस्था कायम रखैत पूजा मनेबाक अनुरोध कयल गेल। उपद्रवी एवं असामाजिक तत्व के एहि पाबनि में माहौल बिगाड़बाक मौका नहि भेटय ताहि लेल डीजे बजेबा पर पूर्णतः प्रतिबंध लगाओल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।